सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। सब गोटे के नमस्कार। बिहारी खाना भनसाघरमे अहाँ सबके स्वागत अछि। आइ नेबो के हम पाचक बना रहल छी। ई ईंटा अछि, ई ईंटा एहि टाइपके कनि खुरखुर जतेक पुरानसँ पुरान ईंटा रहए से लऽ लेब आ एहिपर जेनाकि नेबो अहाँके ई अछि तऽ नेबोके कनि पानिमे रखने रहब लगमे आ ई अहिना कऽ ई केना जेना छिलके लागल अछि तऽ एकरा एना कऽ घसि लेब। देखियौ आब ई नेबो जे कहलहुँ हेँ से आब पूरा घसि लेलहुँ। दूगो बर्तनमे अहाँके पानि रखने रहब, जेनाकि ई सभटा घसा गेल अछि पूरा। आब तऽ दूगो बर्तनमे जेनाकि पानि राखब आ जेना कनिक जेना 2 मिनट एना करबै ने, 2 बेर घुमा देबै आ फेर एहि पानिमे से एक बेर हाथ भिजा कऽ ई नेबोके धो लेब तऽ घसैमे सुविधा रहत। ओना एकर छिलका जे छिला ई होइ छै ने, घसाइ छै तऽ कनि स्लिप करै छै ईंटा। जेना घसि कऽ की करब, कनि नीक पानि रखने रहब दूगो दोसर बर्तनमे तऽ एकरा जेनाकि डुबा लेब धो घसलाके बाद दोसर पानिमे आ ई तेसर पानिमे जेना एक बेर 2 बेर धो देबै तऽ ई गन्दा नहि जे रहत एकर निकलि जायत। आ कोनो कपड़ासँ अहाँके साफ कपड़ासँ से पोछि लेब आ धूप लगा देबै, जाहिसँ कि एकर कनि मनि पानि नहि छै लेकिन कनि मनि जे होय ओकर शंका दूर भऽ जायत। तऽ ई अहाँके से एहि टाइपके सुखायल जेना अछि तऽ रौद कनिक लगा देबै 10 मिनट। ओकरा बाद नून हरदि अथी नून हरदि कहै छियै, नून आ जमाइन खाली मात्र एहिमे दैके छै। तऽ आब दऽ रहल छियै। ई रौद लगा लेलहुँ। एहि डिब्बामे अगर अहाँके शीशावला हुए तऽ आओर बढ़िआँ, नहि तहन प्लास्टिकोवलामे अहाँ राखि सकै छी। तऽ एहिमे किछु नहि देबै, खाली अहाँके नून आ जमाइन हम देबै। पाचक बना रहल छी लेकिन ई आधा किलो नेबो अछि तऽ आधा किलोमे अहाँके 1 चम्मच बड़का नून दऽ रहल छियै आ ई आधा चम्मच जमाइन दऽ रहल छियै। एकरा दऽ कऽ ने जेनाकि ई एगो नेबोके अछि, ई रस एकरा गाड़ि देलियै, ई कनिक नून अथी दुआरे एकरा धऽ दै छियै एहिमे। आ ई आरामसँ खिड़कीपर अहाँ यदि धूप हुए तऽ खिड़कीपर दऽ कऽ छोड़ि देबै निश्चिन्तसँ। कनि 15 दिन 20 दिन समय लगै छै ई गलैमे। आ की करब, जेना नून देलियै तऽ तुरते तऽ पानि नहि छूटत, धीरे धीरे कनि छूटैमे समय लगै छै। तऽ एना एना कऽ खाली तर ऊपर करैत रहबै जे सभटामे से भीजैत रहतै, जे ओहिसँ गलि जायत। आ जेनाकि पार्टी तार्टी खाइ छी या घरेमे कोनो चीज बनबै छी अपन जेना तेल मसालावला, तऽ अपनो कनि तोड़ि कऽ खा सकै छी या धियापुताके कनिक जेना खा लेलक अपच भेल तऽ ओहूमे अहाँ दऽ सकै छियै। कनिक धियापुताके तोड़ि लेब कनि एतेटा एगो एगोमे 4 गोटे 5 गोटे खा सकै छी। तऽ तो खा कऽ आ पानि पी लेब तऽ देखबै फायदा करै छै, बहुत फायदा करत। ई पाचक भेलै, जेना दबाइ कोनो खाइ छी ने तही टाइपके ई दबाइए भेलै बुझियौ। तो आज मम्मी ने बनाया है पाचक वाला नींबू का अचार। इसे पहले घिस ले अच्छे से और बीच बीच में धोते रहे। किसी भी खुरदुरे पत्थर पे आप इसे घिस के अच्छे से बना सकते हैं इजली। और इसमें सिर्फ नमक और अजवाइन डालना होता है। और जब भी कुछ अपच खा लिया हो, अगर फील हो रहा तो उसके बाद आप इसे खाएं तो अच्छा लगेगा। थोड़ा थोड़ा टुकड़ों में काट करके 15 दिन के लिए इसे सुखा लेना है। उसके बाद ये बन करके खाने के लिए तैयार हो जाएगा। अगर आपको ये वीडियो अच्छी लगे तो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और मेरे वीडियोस को लाइक करते रहिए। इसी तरह से बिहारी खाना देखने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। देखियौ ई नेबोके अचार जे कहलहुँ घसि कऽ देखा देलहुँ, सभटा कहने छी। तऽ ई बनि कऽ अहाँके 15-20 दिन भऽ गेलै। देखियौ एकर रङ्ग केहन भऽ गेल। तऽ ई जेनाकि आब ई अहाँके खायवला भऽ गेल। एहिमे देखियौ ई रङ्ग केहन भऽ गेल। आब जेनाकि ई देखियौ आब एकरा अहाँ तोड़ि कऽ ई एतेक गलि गेल। आब ई एना कऽ तोड़ि कऽ खा सकै छी। एते जेनाकि तेल मसाला खेलहुँ ने तऽ एतेक तोड़ि कऽ खा कऽ जेनाकि गरम पानि या नॉर्मल पानि सेहो पी सकै छी। आब दबाइ बीरो एतेक चलल है, पहिले इएह सब पाचक छलैया। तऽ आब ई बनि कऽ अहाँके तैयार भऽ गेल। देखियौ ओहि समयके केहन रङ्ग छलै आ एखुनका रङ्ग देखियौ। खाली एहिमे पानि अगर नहि छूटत बेसी, ओहि लए चिन्ता नहि करब, खाली एकरा एना एना उनटबैत पुनटबैत रहबै। खाली नून जमाइन दऽ कऽ ई केलहुँ हेँ। देखबै अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।